की भेल? केना नीचा में बैसल छी से कहू, कपड़ा नहि गंदा होइ छै? कथी भऽ गेलै तऽ? पीढ़ी लऽ कऽ बैसतहुँ। अहाँ कथी पर बैसबै? हाँ, हम कथी पर बैसबै? आइ धानी के पिसा कऽ आनि दियौ, हमरा तऽ नहि हेतै पीसल। भरि दिन सुगा में लागल रहै छी। सब काम दऽ देबै, ककरो दऽ देबै, 2 रुपया पिसा देत। अच्छा, 2 रुपया केओ बड़ भूखल छै ने, से 2 रुपया लऽ लेता, पिसा देत से। अहाँ कोनो काज कऽ दै छियै घरक? हाँ। देखै छी। झूठे खाली एना एना करैत रहै छी। सब्जी नहि छै किछो, की बनाबी अखन से? आइ तऽ अहाँके काल्हि नहि कहि सकै छलियै अहाँ। तऽ से अहाँके खाय लए दै छी से हम बुझै नहि छियै, अहाँ जानै छियै से। लो बताउ। हाँ, देखब सुनब। सब चीजमे हमरे गलती। एना करू ने, माछ लऽ आनू गऽ। आ माछ कतऽसँ लऽ के एबै आब हम? किया, देखियौ चौक पर बिकाइत नहि रहै छै? अहाँके तऽ कोनो चीज कहै छी ने कहियो तऽ अहाँ एनाही करै छी। जाउ ने, नेने आउ ने। माछे खेबै? हँ, आइ माछे खेबै। चलू ठीक छै, तऽ मसाला तसाला पीस कऽ राखू। हँ, जल्दी जाउ, मसाला सब पीस कऽ राखै छी। अबै छी हम, ठीक? जाउ ने जल्दी। अरे यार, जा रहल छी। एकरा छोड़ि दियौ। चल, तू सब एतऽ रह। पता नहि कखन गेलै माछ लेल, सबटा हम उघि के एतऽ अनलहुँ बाहर, अखन तक नहि एलै हँ। 3 बाजे वाला छियै, मसालो सब पिसा गेलै हमर। अहीं पर बाजबै तऽ अखने कहतै कि लड़ाइ करैया। एतुका लोको कहै छै कि लड़ाइ करै छै, केहन घरवाली बदमाश छै। लिअ लिअ। आबि गेलहुँ? हमरा तऽ बनाइए के आब उम्हरे से माछ अहाँ। कथी भऽ गेलै? कखन अहाँ गेलियै कहू तऽ? 3 बाजै छियै। की भऽ गेलै तऽ? अरे जब देखे देखने छियै, ओहिमे जे मरलावे माछ भेटलैया। तऽ से देख कऽ नहि लेलियै की? इहो नहि छलैया, बड़े मुश्किल से भेटलै। हँ, अहाँके एनाही बड़ा मुश्किल से मिलैया। जे सस्ता सामान देखब से उठा आनब। मरल अहाँके सस्ता तऽ नहि हैत ने, ताहि दुआरे। सस्ता देने छलियै? 200 रुपया किलो देलकै। हाँ, 200 हैं? रुपया किलो। सस्ता देलकै। चलू ठीक छै, जल्दी सब आ कटबे कनितियै से नहि कटतै, काटतै के? हँ। काटलो नहि हाथ। ते काटि कऽ तऽ लऽ अनितियै ने यौ। आइ माछो खेबै आ काटो? तऽ काटि कऽ दै नहि छै की? बहुत भीड़ छलै। अहाँके ने पता नहि, अहाँ सब दिन कना उपजल के उपजले रहलहुँ। ई अफजल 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 कथी कथी बजैत रहै छै भरि दिन यार? कहू आब एकरा हम केना 4 घंटे काटबै, तखन ओकरा छिलबै, तखन कखन हम बनेबै? ओ तऽ बड़ भीड़ छलै लागल। हँ, बड़ भीड़ छै। बढ़िया जगह स्वादिष्ट से बनायब। अच्छा। हँ, रोशन जे छै ने, ओकरा नोत दऽ देलियै। अहाँ हमरा से पुछलियै जे अहाँ ओकरा नोत देलियै? माछो भात के केओ नोत दै छै की? हँ? अरे रास्ता में लऽ कऽ अबै ओ छै। अहाँके खुआबैया, ओकरा हम नहि बनै छै? अहाँके तऽ अजीब आदत यऽ, बुझलहुँ? अच्छा, नहि दै छथिन हमरा। अजीब दै छथिन। आब रास्ता में लऽ कऽ अबै छलियै। अपने से बना लिअ सब चीज, मसाला सब पीस दै छी। रास्ता मे आनै छलियै ने, ओ देखलक ने तऽ ठीक छै, खा लेब दुनू आदमी, ठीक अरे छै। ओ कहलकै तऽ भौजी के हाथ के हाँ, बढ़िया नीक लगैया। बना लिअ, कहबै भौजिए बनेलकै, खा लिअ। अरे हमरा बनाबऽ भी है, हमरा बनाबऽ भी है। तऽ दिमाग नहि खराब करू, ठीक छै ने? जेहन बनायब तेहन खा लेब। अहाँके आदत यऽ, जहिया जहिया माछ आनै छी तहिया तहिया अहाँ लड़ाइ करै छी। ये एते बड़का माछ दू प्राणी खा लेबै? तऽ भोर तक खैतहुँ ने, जरूरी छलै ओकरा देनाइ की? एहन करू ने तऽ 4 दिन तक चलाब एकरा। 4 दिन तक। दऽ देलियै तऽ दऽ देलियै आब। दऽ देलियै तऽ दऽ देलियै, जाउ, जे करबाक हैत से करू, जाउ। कनि बढ़िया जगह बना देबै ने। इएह पर ज्यादा एखन करब ने, एखन दिमाग खराब भेल यऽ, सभटा लऽ कऽ फेंक फाँकि देब, ठीक छै ने? की भऽ गेल? माछ नहि अनलहुँ हँ, घरमे लड़ाइ अनलहुँ हँ। सुनू ने, बढ़ियनका वाला भात अथी कऽ लेब। तन बड़ सुन्दर मुँह छै ने ओकर, तें दुआरे। चलू, अहाँ कऽ लेबै ने। हे, किया एतेक अहाँ दिमाग खराब केने छी हमर? नहि कऽ लेबै तऽ अहाँ कऽ देबै तऽ करू ने, कहै छी। चलू ठीक छै, तऽ कऽ लेबै। कऽ लेबै। कए बजे कहि दिअ आबऽ लेल? कहियो आबि कऽ बैस रहत। अरे बता दियौ ने तऽ हमसब फेर जेबो करबै ने बाहर। कए बजे अहाँ अनलियै? कए बजे? 3 बाजि गेलै। हँ, 3 बजे अहाँ अनलियै, 3:30 भऽ गेलै, आ बनैत बनैत एक घंटा कमसँ कम लगतै। ठीक छै, तऽ 1.5 घंटा मे आबै छी हमसब। हँ, जाउ, ठीक छै। ठीक छै, तऽ बना, स्वादिष्ट कनि बना हँ लेब। स्वादिष्ट बना देब। माछ की आनै लेल कहलहुँ, एतऽ मरल माछ आनलक। आ सेहो कटबा के अनिते से नहि भाषण दै छलै रोशनमा के दऽ देलियै हन नोत स्वादिष्ट से बनबै लेल। एकरा हम केना कटबै केना की करबै? कोनो काम कहै छियै तऽ कोनो काम ठीक से नहि करैया। नहि छाउर छै नहि किछु छै, कथी से कटबै एकरा केना की करबै? कटबे के अनिते से नहि भेलै। हमरा कते काल एहिमे लागि गेल, कखन हम बनेबै कखन की करबै। एहिसँ नीक तऽ सहिए जैतहुँ से नीक रहितै। कोनो चीज एकरा शौकसँ कहै छियै तऽ कोनो चीज कहियो नहि करैए। कटेबो नहि करै छै धुर। आ नहि भेल एखन तक? की छियै भात दालि के कर की तुरते भऽ जेतै? कहलहुँ कटबा कऽ अनैल से नहि अनलियै। बताउ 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 करै छी। खराब भऽ गेल छलै माछ नहि ये? अहाँके काजे सब एहने होइया। चलो ठीक छै ठीक छै, अहाँ बनाओ बनाओ बनाओ। बनाओ। आराम आराम से बनाओ, ठीक हाँ, ने? आराम आराम से ओकरा बनाओ। कहि दै छियै कनि देर टाइम लगतै, ठीक? हाँ जाओ कहियो के जाओ। ठीक छै ठीक छै ठीक। कनी देर नहि एखन टाइम लगतै। ठीक छै ठीक छै ठीक छै। आब राइते भऽ जायत खाइत खाइत। पता नहि केहन सरलाहा माछ लऽ अनलक उठा कऽ। कोनो काज करै लोक लायक नहि यऽ ई। जे सस्ता दै छै से सामान उठा कऽ आनैया। काटिते काटिते देखियौ चटनी चोखा भऽ गेलै। ताहिमे नौत दऽ कऽ पहिलैएसँ बैसल यऽ। कटेबो नहि करै छै केहन छै जे। देखियौ तऽ केहन माछ सड़ि गेलै। एक सए दिन कहलियै मिक्सी आनैके लेल से नहि आनैए। से कहैए सिलौटे लोढ़ीपर पीस कऽ खो। एहिपर पिसाइ छै जकरा पीसऽ पड़ै छै से ने बुझै छै। अपना की खाइ लए तऽ मिलिए जाइ छै, केनाहु कऽ कऽ दैए दऽ दै छियै। तखन स्वादसँ खेता स्वादसँ। मोन तऽ करै कि एनाही सभटा दऽ दियै खाइ लेल, आगूमे काटि कऽ राखि दियै। कनि कहले कनि प्याज काटि देले सेहो नहि काटि देलकै। खाली खाइए मजा होइ छै। मोन तऽ करै कि सभटा खुआ दियै सब चीज। तऽ सभटा प्याज कतऽ कतऽ उड़ि उड़ि कऽ चलि गेलै। की भेलियै? की ये तऽ देखै नहि छी की भेलियै से करै छी की भेलियै। कहै छी मिक्सी आनि देल से नहि आनि दै छी। केना अहाँके दैए दै छी ने बना कऽ खाइ लेल। जते भेटैया ने अहाँके तते फुराइया मोन। की दिमाग एखन नहि खराब करू, ठीक छै ने? अहाँके फुराइया जतेक भेटैया तते। हमर फुरा रहल। हाँ। तऽ मसाला पीसै ने माँ सब नहि सीखने छथि? अहाँके सिखेने छै तऽ अहाँ पीसू ने। जरूरी छै जे हमही पीस कऽ दी तखने खाउ तखने गिरौ। पीसू ने हरियर पीसू ने। देखियौ पीस कऽ हॉल हॉल जे चलाबऽ जे जाइ छै जे जे बाहर में जे पैसा कमा हरियर पीस देखियौ कतेक मेहनत होइ छै। देखियौ पीस कऽ खाली बाजब की लगैया। हमरा पता हेतै ओ? नहि अखने तऽ अहाँके सिखेने छलथि ने, हमरा तऽ नहि सिखेने छी। अरे पीसू ने पीसू ने ताहि बेर हम पीसू ने। जते कऽ कऽ दऽ दै छियनि खाय लए ततेक दिमाग पर चढ़ल जाइ छै। अहाँके कथी बनल बनाल चाही की मशीन खरीद दे की? नहि कथी लए खरीदब, अहाँ तऽ एक नम्बर कंजूस छियै। मन तऽ करै प्याज खन सबटा के लऽ कऽ फेंक फाकि दियै। अहाँ से ज्यादा महंगा प्याज छियो। हाँ हमरा ज्यादा महंगा प्याज छियै। प्याज फेंक दै छी। देखो दी होइ छै पीसल यौ। पीसू आराम से। पीसू आराम से। पूरा धान छीट देने छी पूरा चारों तरफ। हेतै तखन ने पीसतै तखन ने। थोमे पर बैस कऽ पीस जइयै। देखियौ रसलमा के कनिया कते बढ़िया से अहिना अहाँके दोसरा कनिया नीक लागैया आ दोसरा कनिया के बड़ाइ करैत रहै छियै। सच्चाई बात जे छै ने हमेशा लागि जाइ छै। सच्चाई बात हमेशा लागि। कहलहुँ चलि जाउ अखन, ठीक छै ने एतऽसँ? अहाँ बढ़िआँ जकाँ पीसू। अखन तक अहाँके माछ नहि बनल। एहन नोत देबै आ एहन माछ लायब नहि तऽ ओहि वला के भइए गेल। बाप। आइ दिन के बाद कहियो अनबो नहि करब माछ ताछ घरमे। कते तू ताके तका। अखन टाइम लागत 1 घंटा और, जाउ घूमने आउ। तमसाब नहि, आराम से कनि नीकसँ बनायब। तमसा दै छी, तमसाब नहि। अहाँ बहुत बढ़िआँ बनबै छी। हँ। सुनू, कहैत रहै तऽ बहुत बढ़िआँ बनबै छी तोहर कनिया। चलू उठे के खाइत घड़ी में नहीं। अरे सच में अहाँके हाथमे जादुए किछु छल। चलि जाउ, ठीक छै ने? अखन दिमाग नहि खराब करू। चलू चलू, ठीक छै ठीक छै, हमरा हम कऽ दिया। तऽ पीसू न, कहै छी। कनि हाथमे कनि दुखा रहल हँ, छै। चलू हाथ अहाँ पीसू। दुखा पीसू रहल। पीसू। हमर हाथ तऽ नहि दुखाइया। जानि देब हम। जानि देब। हम तऽ अबै छी मार्केट से। जाउ। ठीक ठीक। से एक सए बनलै माछ, बनलै कि नहि बनलै? माछ बनलै कि नहि बनलै? होइ छै ओनाही भऽ जाइ छै।